साला। गे my, गे my, आ ये अहाँ, हम तऽ सोचलियै अहाँ दीदी छी, अहाँ तऽ दीदा निकलली। की कहै छी अहाँ हमरा? आँय, हम तऽ अपने दुख के पोटरी लऽ कऽ घुमि रहली हन, बुझली? आ ई कहलियै कि मौगी मेहर के कपड़ो लऽ के आयल छियै। आँय? मौगी मेहर के कपड़ा लगैयौ। तऽ हम की करियै? आँय, हमर कनिया के धिया पुता भेलै हन, बुझलियै? 6 दिन भेलै हन आइ, आ छड़ा तेते नहि बंग पा जाइ जे घड़ी घड़ी मुड़ि दै है कोरामे। वएह कनिया के साड़ी है, साया है, बुझलियै? ओकरे साफ करे ला एलियै। ये ने सुनू ना। हाँ, कहू ना। तऽ कनिया के जे धिया पुता भेल तऽ अहाँके घर में दोसर कोनो नहीं है करऽ धरऽ वाला? दोसरा के रहतै? मैं ओ छलै तऽ चलि गेलै गंगा कात, बुझलियै? गंगा का? हाँ, कार्तिक पूर्णिमा में नहाय ला गेलै हन। ओ तऽ सुनू ना, घर में कोई है नहीं तऽ के करतै? नहीं तो डॉक्टरवा कहलकै हन जे ई महिला पानी छुएगा तऽ छड़ा के सर्दी हो जाएगा, ताहि दुआरे हमरे साड़ी खींचे पड़ै है बहू के। आ भौजाई तौजाई नहीं है? बहिन के बजा लेले रहती। आँय? भौजाई नहीं है घर में? बहिन के केना बजा ली? ओकरा अपन घर दुआर नहीं है। ए, बजा लेबे के आ भौजाई अपन नैहरे में है, बुझलखिन? बड़ हमरा दिक्कत होइ है। आइए तऽ सबटा चीज अहीं के करऽ पड़ैत होय। सबटा चीज करै छियै, बुझलियै? भिनसरे उठि कऽ जे है बासन बर्तन, चूल्हा चौका, खाना पीना सब बनबै छी, बुझली? हाँ। ओहिके बाद जते गरतर होइ है छड़ाके से खींचै छियै। ओहि कनिया लए, मतलब घरवालीके जते कपड़ा होइ तकरा खींचै लए अबै छी, बुझलहुँ? अखन तक हम नहि कोनो नाश्ता पानी केली हन, हमेशा कामे काम रहैया। आ ये तऽ भानसो भात अपने करऽ पड़ैत होत ना? सब कुछ करै छियै। एकटा भैंसी है दूरा पर, तकरा खातिर घासो करे जाय पड़ै है, बुझलहुँ? बड़ बड़ा दुख तकलीफ पड़ल ये। हम नहि अपन दिल के बात केकरा कहियै? बेचारा के के बड़का पतियेतै हमर मोनक बात? बड़का दुख पड़ि गेल ना। दुख भेलै नहि। आय। आ चलू, बेटा भेल या बेटी नहीं या की? अब परेशानी है तऽ हम की ये करियै? कमाइयो के तऽ अहीं के नहि देत बेटा। केकरा देतै? माय बाप के नहि देतै, अहाँके देत गा? आय। से ने कहलहुँ कि कमा बेटा हम है तऽ कमा के अहाँके देत? अखन जे गरतर धोइ छियै तऽ बेटा जे सियान हैत, कमाइत खोटाइत तऽ अहीं के ने देत कि हमरा देबतै? से के देखलकै हन? ओ छाड़ा जे है बाप के होय है कि बियाह करे के बाद बहू के होय है? आँय, बहुते बेटा के देखै छियै कि बियाह शादी कऽ दै है, बहू लऽ कऽ भिन्न भऽ जाइ है। अखनी तऽ कऽ रहलियन करम, लेकिन करम के फल देत तब। सुनू ने, बहुत लड़का एहनो होइ छै बेटा जे बहो के देखै छै या माय बाप के देखै छै, जे समझदार होइ छै। बहुत कम बेटा एहन होइ है। का ज्यादा यहाँ बात के नहीं हाँकू। आइए। हमरा ये सुनू अपने ना। जे है देह कमजोरी से फक फक करै है। आ एते देर से कपड़ा जे खींचै छियै, आ घरे लड़कोरी लग के है? आँय? लड़कोरी लग के है? के होतै? अकेले होतै की? बाबू के कहलियै हन जे दवाइ हमरा कनिया के खिया दीहक। ये अकेले नहीं जा। ने छोड़े के चाहिए। काले खन छठियार भेलै या परसौती के दे छै, यहाँ अकेले छोड़ के चलि एलियै गरतर खींचे। बाबू है ओतऽ बैसल। बक बाबू। हाँ। की करत अहाँके ओतऽ बैसल छता? बाबू देखै है नहि, घर से चलि एली तऽ बाबुए देखभाल करै है। आदि अछमानी दै छियै कि नहि दै छियै? कथी? आदि अछमानी। आदि, ओकरा आदि मंगलियै हन, गुड़ मंगलियै हन। हाँ। तकरा बाद सठौरा के दवाई मंगलियै हन जे मंगेलियै? ओकरा डाँड़ बन्हेतै, बुझलियै? मंगा के हे सुनू हाँ। ना, टाइम टाइम से खाना पीना, आदि अछमानी दैत रहबै, 1 किलो के दूध देबै। ओकर बाबू 2 किलो के हॉर्लिक्स छलै भेजने, से पियै है घड़ी घड़ी घोरि घोरि कऽ दूध में। ओ दै छी ना? हाँ। आ कहलहुँ ई हन, सब देबै तब ने ओकर देह में काबू होतै। आ ये आँय? आ बेटा के नाम की रखने छियै? ओकरा की नाम रखबै? आ हमरा नाम भेलै ढोरबा, बुझलियै? हाँ। ओहि छौड़ा के नाम ढोरिया धऽ देलियै हन। आ अगिला जे बेटा होतै तकर नाम रखबै सनगोइ, बुझलियै? एक बेर जे निकलबै ढोरबा, ढोरिया, सनगोइ, तऽ केकरो सकबक नहि चलै देबै गाँवमे, बुझलियै? से तऽ ठीके कहलियै ये। हाँ। एकटा आरो भऽ जायत ना तऽ ओकर ना भादो के बेंग राखि दे। ए, आब जे है दूगो बेटा से ज्यादा हम लिए वाला नहीं छियै। बड़ तबाह भऽ गेली हम एहि घरमे। दुइए गो बेटा रखबै ये? गैरतर एक बेर तऽ मौगीके गैरतर खींचै अबै छी आ एक बेर छौड़ाके गैरतर से खींचै अबै छी, बुझलियै? बड़ तंग भेल छी हम घरमे। बाप ये रे। सुनू ना, जते मौगी खाइन अहाँके तते ये खटै छी हम। मौगी अहाँके ये तऽ के दोसर पड़ोसी कोनो आके मौगी के गरतर धो देत? से तऽ सहिए कहै छियै। हाँ, बेटा अहाँके कमा के देत, पप्पा पप्पा अहाँके कहत तऽ की पड़ोसी ओकर गरतर धो के राखत घरमे? सही बात कहि रहलियै। पानी छू दै है मौगी तऽ छौड़ा के सर्दी सही में भऽ जाइ है आ खर्चा हमरा करे पड़ि जाइ है, डॉक्टर के दे है पैसा। छोट बच्चा छै तऽ हेबे करत अखन। हाँ, ताहि दुआरे हम छुए नहि छै पानी ओकरा। आ ये छठियार में भोजो भात केने होबै ना? की भोज भात करबै? खुशनामा होइ है तब ने लोक धूमधाम से केलक। आँ? मंगेने मंगेने रहियै डीजे बाजा। अच्छा। यो लेमन जी, लेमन जी। के के छी? बाप रे बाप, अहाँके कहली जे बिछौना पर ना सुति कऽ रहै के है, फेर किया चले टहल टहल? अरे छठियार में तरल भूजल अहाँ किया देलहुँ? पेट खराब भऽ गेल आ धोतिये में पैखाना भऽ गेल। बाप ये? रे, लिअ कनि एकरो। हमरा एहि घर में रहे नहीं देत। ये आँय? के छथि? इएह ने छथुन बाबूजी, हमर ससुर। ससुर छथि? हाँ। गे म्या, गे म्या। छठियार से पहिले कसम के बजा लेलियै, बुझलियै? धोतिये में बुढ़बा हाथ हाँ। में ए छियै। नेमान जी, एकरो कनि खींच दियौ नेमान जी। राखत यहाँ पर। ये जाउ दोसर घाट पर, हमे तऽ बर्तन मजै छी। परेशान भेल छी। एक तऽ छौड़ा के करतर खींचैत खींचैत, ओहिके बाद मौगी के कहैत रहे, देखियौ यऽ बुढ़बा सेहो धोती दऽ गेलै झाड़ा फिर के। बाप रे, हम की करू घर में? नेमान जी, एके गो धोती अछि, कनि जल्दी खींच। चुप रहू, बाजू नहि एको बेर अहाँ। जेना बुझाइ दै मजदूर नहि छै घर में, तहिना हम हमरा बना देलहुँ अहाँ सब बाप बेटी सब मिला के। जाउ ने दोसर घाट पर खींचब। ए तऽ बच्चा के खींच देबै, हम धो चलै देली छी तऽ अहाँ तऽ लेमन जी। सियानो के गुँ धोए लगलियै तऽ बैस के। अपने हमारा कोनो विपतिया आइये। कोन है किया छी? मैया गे मधुधरी आ केहन आदमी, सुनू ने ये। कखनो के कखनो के कना जाइए हमरा ई सब बात सुनि कऽ, बुझली? मैं रहै छल तऽ हमरा कोनो काज नहि करऽ दै छल आ ओ बेचारी के जे चलि गेलै गंगा कात, आ हमरा अकेले मे देखियौ की सब करऽ पड़ै। ससुर के धोती नहीं खींचब, मौगी के गर्दन नहीं खींचब, बेटा के गर्दन नहीं खींचब तऽ की खींचब? खींचू, स्वर्ग के प्राप्ति है। तोहरे के की प्राप्ति होत? अरे के करा कबई के पतिए आज करो कहबई से लातिए तई गे। ये अलग चीज की कान कान के हमरा सुनाबै छी। जगहिया के लोक सब। हाँ, जाओ। आ, जाओ ओहि घाट पर बैस के कानब। यौ जीजाजी। अरे धोकर के मार जीजाजी हौ। धोकर खाई छी। यौ जीजाजी। ए की है यौ, की है? कहली कि हम झाड़ा फिर लेलिए, कल पेंचू करे के है। घर में हम नहीं जियब, मन होया कि हम फांसी लगा के मर जाती। एक तो हम धिया पुता के गर्दन खींचत खींचत परेशान भ गेली, मौगी के साया साड़ी ब्लाउज खींचत खींचत परेशान भ गेली, आ ई बुढ़वा ससुर हमर दऽ गेलै धोती, कनि फेंक देलियै हन, साफ कऽ दियौ। बुझियौ तऽ ठीका लेने छियै ओकरा सबके हम। आ ई जे यार मोटका सार हमर गोरका, ओ हगि लेलकै पानि में, कहे पानि छुआ करा दिया। बाप रे। आ ये अहाँके सार छथि? ये मरि जेबै, इएह ने भेलै छोटका सार। आँय? ये एते बड़के भऽ गेलै या पैंटे में हगै छै। के दीदी, के दीदी कते कान। 15 दिन से आके बैठल है घर में, जेना जे है बाप धगल है कमा के तब पर यौ मांगे। जीजाजी। आँय? पेंचू करबै यौ। बैठने हो अभी। है। बैठू। एते पाछुआ के मारे गन्हाइ छै, कथी खा के आबी कथी ने की जाने गेल। अरे हम की करियै? है। हम करू ना यौ। ये भेल कहाँ भेल दूर कते देर से धोइ छी ठीक से माजि कऽ धोउ ना आँय एते देर लगलै हन ई पंछुआ करे में की कहै छी 2 घंटा भऽ गेलै झाड़ा फिरला जे खरकटि गेल ह। जे म्या। जल्दी धो। बाप रे बाप, खरकटल एते महकै छी तऽ चोट केते महकै छै। रे दाबि रे, दाबि रे, जल्दी धो के भाग न रे। की कहै छियै, जिबला है जे नहि कहै छै खाय से खा लैए। भऽ गेल यौ। भैया, कनी देर आओर। रे बाप रे बाप। आ, छोड़ू ना। हमरा बर्तन लेके घर जाय के या। भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। छोड़, छोड़ू, छोड़ू, घुम जाउ इधर। धो लेलकै माँ। हे, हाथ हमर झाड़ू। रातिमे कहलियै छल एकरा नहि खाय लए अथी केते मुर्गा गनाइ के छी। खलरी जबरदस्ती खा लेलकै ई। जाउ, हाथी सन के देह भऽ गेल आ पैंटे में हगैत फिरै छी। हमर 2-2 घंटा हगला भऽ जेतै। जल्दी आगाँ जाउ। होतै अखन। जाइ छी। बाप रे जीजाजी। बाप। हँ, बहिन के देखबै, बुझलियै? ठीक छै। आरो कोनो आबै छी साड़ी के फलहार। आरो कोनो काम है? नहि, आब कोनो काम नहि। ठीक छै, जाइ छी। अपने सबके हमरा देखभाल करे पड़ैया, जेना बुझाइए हम ही छियै घर के में, तहिना हमरा परेशानी उठाबे पड़ैया। हयो, जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला, जियो बिहार के सब्सक्राइब करू। लाइक करू और शेयर करू। आहे, बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै, ताकि कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।